हमहूँ कहै छियै कनिया छोड़ा गेलै आब तमसा गेलै कि की भेलै कहलियै रे हमरो ना ना चल गाड़ी में बैठला सोना उड़ि गेल ओकरा तऽ अहूँ जीव नहि बोललै जैतियै रहे केना हेतै मतलब छन छन जी उड़ैयो ध्यान दे नाम नहि करि दो कहनो तऽ छियै आब खिसियाल गेलै आब ओ कहीं और टंठा भए गेलै तऽ बुढ़वा ने कहीं तऽ अहाँ जैतियै रहे ने छोटका बुढ़वा कहलियै रे गाड़ी लए कऽ रुक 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 हमहूँ जेबै से के रुकैया ओ तऽ बुझलकै आ उड़ि देलकै जाके देखतू न मनु तऽ आबै छै कि नहि आबै छै आबै जीनाइ तब ने। मुश्किल भऽ गेल छै अंगना घर में केनाहु के जे छै से हमर ससुर मिल जाय आ वापस जे छै से हमर देवर लऽ कऽ चलि आबै हँ की कहियौ बुझलियै हँ बोलू ने आ बुढ़वा बुढ़िया जखनी एतै हँ एकदम पूरा बाबू की खेतै माँ की खेबै जहर खिया देबै हम प्रेम से नहीं ये सुनियो ने भैया जखनी की बुढ़वा कहै रहतै तखनी प्रेम से आ बुढ़वा नहीं रहतै तऽ तखन गुमगुमा देबै ये है ना बात करब चल ने नहि कुछो कर तो हम बुझै छियै ने दुनिया बाबूजी कतऽ चलि गेलियै रे अहिना के मिलानी के रहतै बाबू तऽ नहि हमहूँ तऽ सएह कहै छियै जे मिलान के मिलानी से काम करी बाबूजी माने ई सब जी कतऽ लऽ कऽ गेल रहथिन की देखियौ करबै तऽ जे मन जरतै तऽ की नहि करबै हम हँ दुनिया में हम ककरा तक न पुरबै बुढ़ारी में दुख काटबै छै ते आब तोरा संपत्ति कोनो तकलीफ नहीं माना यहाँ से स्थिर कए कऽ अपन घर अंगना मे रह आ बेसी देखी माथा ये, पैसी नहि कर हंसनहार हंसै छै देखनहार देखै छै रे हमरा परिवार में तऽ की न की भए गेलै जे रसलीला होइ छै दसना अंगना मे राम खेलना अंगना मे कहै छियौ ने एना ये, तऽ मिलानी सुनू रहतै ने। तऽ कुछो हेतै छोड़ि दियौ एकरा हम अपन सास मानि लेलियै सास जकाँ माय जकाँ एकरा मानबै हम। हँ तऽ जे करऽ पड़तै हेतै ने आ ई बेटी जकाँ मानतै हमरो आरके कोनो कहै छियौ आइ दिन से कोनो ओकरा दुख तकलीफ नहि होना नहि छै देबै नहि देबै सेवा करबै जहान जहान जब सबके रिसे तामस उठै छै तऽ कम से कम तूहू बर्दाश्त कर ने बहुत बर्दाश्त करना अपना- आइ 4 दिन से एकटा दाना नहि खाइ छियै अलमारी में रख कर बोझ पहाड़ की भए गेल छी अखन गरै नहि चले खाना खा लो चले हेतै ने नहि ई जाथिन ने दूरा पर मायके में लय छै थकल छथिन केन टांग आर बढ़िया से हँ जाय जाय ले देबै ने जा। बस मसाज कऽ देबै हँ जा जाथिन ने एतनी मतलब ठीक ई छै। सन टिरबी रह ने अहिना के हम पटेबो सबटा आइ बुढ़िया के अत्तर के तेल लग जाइ छौ बढ़िया से हड्डी पर कबड्डी खेले ले माय गे धोछिया तोरा लाज शरम नहि होइ छौ निराशी जे फेर अइली घुरि कऽ गे ओनही मरि नहि जा होइ छौ कतौ आर उड़े जो ने गे और से के चढ़ा के लिए चौला पकड़ के मारिए दो मारिए दो बना ठोर पकड़ के बुझ गेली ना गे आ हमरा और से लागिया हाल के तू रानी बने लगली हन कहली हन संपत्ति के हम रानी बदलल छी गेल गे छियै। लाज शरम होइ छौ बदलल के छियै अहाँ गला के मसाला पीस बुढ़वा बे बेसी तू धाक जमेबी ना तऽ तोरा बिल्कुल दांत नहि पिला सब हाँ, भैज ई तऽ लेलियौ जन्ना कहै छौ तन्ना रह सर के गुरबा अरे तू अखनी कहली चल तरर बुढ़िया का तरर का मिला के हाँ खून है हाँ। कथी ले कहबै बुढ़िया निकालि लेबो किछो? किरी कनिया। निकालि लेबो नहि जानी। कथी भेलै की कथी भेलै ले कहबै बुढ़िया किछो? नहि कुछो करै। नहि कहतै कहै छै नहि कहतै कुछो अखनी से तू नीचे रानी बाबूजी रह, हम सब रानी दही तही लाबि जाओ। मानलिए मैच छियै हमर की गो हम करबही हम बुझै छी। फेकै वाला चीज तू दसे टा चल बाबू, करबी चल। बाबू तऽ हमरा कहब सब पड़तै ने लग मैच। दुआरि पर नहि, तू की हुल हुल बेटी पुतोह अंगना में रहै छै तऽ हुल हुल आबै छै बुढ़वा जाओ जाओ आ जा बुढ़ गे लाज शरम होइ छौ करती अंडा बाप रे करबी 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 मारिए देबो मारिए साफे कथी के डोडा बर उठबै गेलही अंगना में की भेलै माय थकल छथिन ने सब गिर बौआ खातिर। कहले बौआ लए कानै छै हम कहलियै भाय आर गेलै हम ताकै लए लिखल बूढ़ भए गेलही एहन तऽ सेवा करै छौ गे माय गे दादा हमर भाय छियै हम ताकै के जिम्मेवारी हमरा छै जतऽ भेटतै जतऽ भेटतै चल बाबू करबह की तऽ नहिये छी तेहन विश्वास कर हम ताकै लग खोजि कऽ आनि दियौ नहि, एक बोतल पानिओ चढ़ा पानिओ चढ़बऽ पड़तै दू बोतल चढ़ा दो तू टेंशन नहि ले गए बुढ़िया आपस में लड़ै छै। पसर नखरा नखरा ना सारै छी जहिना दुख देने छी ने हमरा दुनू गोटी के तहिना दुख देबो बस घीच ना घीच ना घीच ना मारिए अखन छोड़ दी के दिना हम चार दिन में अपने भागे के पड़ चल चल मैं आगे चल चल नहीं देबो रे रे नहीं देबो अरे खून भाई लगा ले आगे नहीं चल। देबो रे आगे चल। ले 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 चल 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 बारी झाड़ी ना बकरी पठू से उजाड़ लेलके गो बाबू गो को भैंस दुआर में भूखले छ आ कुटी नहीं काट लेगा कोई अंगना में ना इसको मन छै बुढ़िया गे माँ ए अतिया का कथी भेल छौ गे कथी वाला घर में जाके सुतल छी कथी ल हां प्रेम रोग लागि गेल छ करबै कनिया मन नहि नीक छै देह नहि नीक छै रात में बगा लगै छै सब। मन नहि नीक लगै छौ देह में बघा लगै छौ खाइत खुमा तोरा पेट में बघा नहि लगै छौ रखबा नहि मारै छौ पेट में 4 दिन से तऽ खाना आँय? नहि छियौ। त त चुपचाप ई कुटी काट तोर बाप के घर नहि छौ बुझली ना दाइ गे जल्दी दाइ। कुटी काट तोर बाप काट एक कुटी बुढ़ी कहि कऽ गेलियै जे माय यहाँ कुट्टी काटि लाम हम गेल रहियै खेत ए, हम केना हे दीदी आ तो को बाजे बुढ़िया के ध्यान नहीं दे चाहो बड़ी सुतल रहे से कहियो काल बैस के महारानी जका खाता है महारानी जाति कथी खेतै आँय ओना कऽ कहलियै हमरा है तऽ बुढ़िया पूछे हम मोके कहियो ना लाखियो साफ कर अरे ओता झिसिया ला कुटी काट सब कुटी काट तोर बाप काट तो कुटी काट जल्दी काट ले काट ए, कनिया हमरा रात में सब हमरा नहीं तोरा नहीं है तो तो ना, ना। सिटिंग आ फिटिंग में हम कुटी काटबा गे दाइ गे दाइ काटो बस। जिंदगी भरि खाली 12 गो सिया के बदलैत रहै छै तखन कहै छै नहि हमरा बगहा लगल लगैया घर जा छै ते घर संगे करल जा छै बेटे जानवर जा छै छोड़ के छोड़ आगो आ घर में आबि कहै छै कि हम अखन के लवकनिया छियै हाँ हमे जे छै से कोहबर में ना के बैठे छियै लवकनिया छै गे दछिया ला शरम न छौ गे बुढ़े बुढ़े सहिए बदल में हाँ ले ले पकड़ बस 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 कुटी काट पकड़ दछिया तै ए, नहि कनिया तोरा के कल्याण हमरा रात में सर सर बगा लगै छै जर जो जर जो से बगा लगै छै। कुटी काट भरि भरि कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तब ना ढेला भात ढेला भरि भरि खाली खाली खाय पर रह में सर सर बगा लगै छै ए, बघा कथी कथी लगै छौ अपने काटे काटा पड़तै काट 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 सहजे मुंह से काट दिया कुटी काटा पठा से तोरा अखन पिठी चाकर कर देबो हाँ, लाज सोया कर ले होइ छै। पकड़ आ कुटी काट के आ तोरा गाय मार के पानि पिया बुझली फटकी हरियालो नहि कहियो नहि काने लगता ठोर पकड़ के तोड़ देबै बढ़िया से लोक के टोला लोक के जानबै छी हमरा छै छोड़ दै छियो छोड़तो नहीं जाट की पुतो बाप रे बाप हमरा नहिरा के आदमी सब सब कुछ गे झुलली गे ससुर तोहर काबू में नहीं छौ तोहर सास मरि गेलो सबेर सकाल त तू दुनू दियादनी नहीं ना सेवा काटे करती के ना काटे के रख देबी दुख पीड़ा नहि देबो सब हमर हो जाए समाज आ सब कुछ सही गे झुलली तोहर ससुर सब दिन बंद एते रोदना करे से नीक ना आवे से रहते से नीक रहती सारा चुप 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 सब टोला के लोग सुन चुप जल्दी काट काट जल्दी आ कुछ के बुढ़िया बुढ़वा के कहबी त तोड़ देबो 32 तोरा दाँत। टाइम पास करल तू देला पकड़ जो आदमी के कुटी काटा लगा हां महीना में नहि कहै छै जे एतनी साठ साठ तोरा लकवा मार देल छो कथी ला हलाते करै छै सुतल नहि भेलै कथी भेलै घर में पड़ल रहू ना काम नहीं करते एको महारानी के लाइफ के घर में खै नहीं होइया नहि महारानी के मरि जेबी कांख ना जाके नहि जो बाहर जो कूदे के एतनो लार तोरा एक बोझ लार के कुटी लोग के खाना पीना उठना बैठना सब हराम क के रख देने छै बुढ़िया बुढ़ारी में घिढारी करै छली तखनी बड़ नीक लगै ए छलै हमरा कैसे काटल हमर से कहबे न लगा त काटल कुटी गया तू कभी काटल हमरा खिस्सा के कहानी नहि छै कुटी काम काट ना पेट कुटी काट भरला से काम ना से पेट भर गेल एकरा काट दो छिया नहि तऽ आइ जे 12 गो से करी से सब से लगने गति भेलो से आइ गति हाथ कुटी भेल तऽ काट ने गो बाबू गो बाबू नाटक के कर सही है नाटक के कर लता लता खुल दे तऽ। छोड़ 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 दियो अपने करते बगहा लगै छै काटि दियो काट काट पकड़ दी भगवान भगवान नहि काटतै कुटी भैंसी भूखले छै ई पकड़ छोड़ दियौ। जाइए ना काट खाना चल चल जल्दी पकड़ जहिना लार छै तहिना खड़े छै रहि गेलै। अरे गए रस्सी ली गए से आकर के अगाड़ी पछाड़ी नहीं देखली गए एको बेर हमरा ससुर के नाम लेलही तो छिया तो मैं से प्यारा से तोरा से निकाल दो यहाँ के गेलो कलर बा आ तोरो कलर नहीं बनेबो की एकरा के मुंह बंद कर ले अरे की भेलै कनिया मां आइ छोड़ दियो ने कुट्टी काट काटै छै तऽ की भेलै ए बाबूजी कमजोर छै माथे काट के नहीं काटे ई तऽ तेहन काम धंधा नहि करतै तऽ आओर देह बुढ़ापा मे हे मां छोड़ दे बाबूजी कहलियै ने दू दू गो पुतहु तऽ हिनका छेबे करे हे भगवान ये है पुतोह के बोली भाषा है नहि काट चल मां चल चल गे गे अपन बारी नहि बिसरलै तोरा मेहन के कहलियै देखी तऽ हेरो एते करै छै पुतोह सब गे एकरा बेटा दू दूटा पुतोह दू दूटा तू या लुच लुच करै छी काम करै लए। कुछ नहीं समझै छै की कहब तोरो आओर कछो मन खरा छोड़ दे गे छोड़ काटे न दही रे नहीं नहीं काट दो छोड़ हम काट देबै छोड़ दे छोड़ दे हम काट हे देबै। भगवान हे भगवान काट दे हमी काट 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 छोड़ ना दे तू कथी ला लुच लुच करै छी काटै? कोनो काम करै न दह ए कनिया बाबू बूढ़ छै केना के करतै बाबू आब हमरो के रहेत में उ खटते काम करते कते धन हेतै बेसी। हेलो से तऽ नहि जे हेतै। कमबै के जमाना रहत तो चल गुलाब हमरो के जोर करबै हँ, तबे तो बाबू जे है रखने रह। चल गे, गए, चल। हाँ, आब बैठथिन ई दुनू प्राणी अपना खाथिन, हम सब छेबे करियै हाँ, खटै तऽ बला। चल, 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 कनिया। नहीं बाबूजी भए नहीं, नहीं,